सोन सनक बेटा पकौड़ा खेतै ना, हमर चांद सनक बेटा पकौड़ा खेतै ना, पकौड़ा खेतै ना हो पढ़ै ला जेतै ना, पकौड़ा खेतै ना हो पढ़ै ला जेतै ना, हमर सोन सनक बेटा कलेक्टर बनतै ना, हमर सोन सनक बेटा डीएसपी बनतै ना, हमर चांद सनक बेटा के पकौड़ा खेतै ना, हमर सोन सनक बेटा पकौड़ा खेतै ना। हाँ, जल्दी चल मेरी का लगे पनीर के बेटा, पकौड़ा। तू कोई खाइ छली ना कि मम्मी के पनीर के पकौड़ा खेवा वा देखै छी तोरे दुआरे। हाँ, हम चाय वाले तो बैठ रही है, जब तक बनते नहीं पकौड़ा तब तक हम जब ना। अरे न न न न, हमर सोना पकौड़ा खा के तब जेतै ट्यूशन पढ़ेला। हाँ। हाँ, आ ट्यूशन से अब तैयो हम बचा के रखने रह पनीर के पकौड़ा आलू के तरुआ से तोड़ देबा काट के की। लाने जल्दी लाने। हाँ रे बेटा। कटकी कटकी की आ कटकी कथी करबी रे? हम गोट के क्या बोले गोट के। अरे हाँ। हाँ देखो घोप के खवा जल्दी बाबू रे। हाँ। कैसे किया बेटा है? की? मन दिल लगा के पढ़ियो, हमर सोन सनक बेटा है ना एकलौता है। हाँ। हाँ, मन दिल लगा के पढ़िया, एनी ओनी नहीं जाइएगा कतौ, दोसर धिया पुता जी के बदमाशी नहीं करिहा। ना, हम नहीं हाँ। जाती कतौ। ट्यूशन पर चाहे स्कूल में केकरो से झगड़ा लड़ाई नहीं करिहा, ये कि पढ़ मैं- जाए अच्छा तो बस पढ़ाई पर ध्यान दो, एगो पढ़ बात के कहियौ घर ने? आबो की बेटा? ट्यूशन जाइ छियै या स्कूलो जाइ छियै ना, हाँ। तऽ सबसे बेसी हमरे चल छी मानतू। हाँ, ओ। कियाकि हमर सोना होशियार छै, हमर ओ। दुनू होशियार छै। कोनो ताक छै दे तऽ जल्दी बना कऽ हम दऽ दै छियै, चल जी के देखा दै छियै। तऽ बस कोइ बड़- ओनाहिते ओनाहिते पढ़ाई पर ध्यान देल कर, ठीक छै ना? मैं- ला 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 आहा हा हा हा। आ, अब जाइ छियै, अब जाइ छियै पीछा। रे बाबू, हाँ। कम से कम ठंडा तऽ दे खा के जे आरो। नहीं नहीं, हम एबो तऽ केबो लाग दिया हमरा ले। हाँ। बुझो कते नटखट है, कटकी में घोपि कऽ चलि गेलै पकौड़ा खाइते हैं। एकटा दर दुनिया में बेटा है, जे जे कहै है से से कऽ कऽ दै छी ओकरा खाय पिए ला, और कहै छी मन दिल लगा के हमर बेटा पढ़त लिखत, आगे में भविष्य में जाकर हमर दुनू प्राणी के नाम रोशन करत। हाँ। भगवानो जे छथिन अजब लीला रचाबै छथिन का, अजब लीला। केकरो जे एते धन बीत दऽ दै है आँय, जकरा रखे के जगह नहि होइ है का, आ ककरो जे रोटी पर नूनो नहि जुड़ै है। जेना हमरे देख लियौ, जिंदगी भरि मजदूरी करैत रहि गेलियै, लेकिन ने नीकसँ खा पबै छियै ने दूगो पैसा नीकसँ कमा पबै छियै का, आ मजदूरिए करैत रहि गेलियै जिंदगी भरि मजदूरिए। बाप रे, चलैत चलैत थाकि गेली का, कतेक दूर से बोझा लेलियै हन का, कतेक दूर से, की करू की? ढोरबा खरी। मालिक। हाँ। गोर लगै छी, गोर लगै छी हुजूर। खरी के बोझ उठा लेलही? हाँ हाँ, उठा तऽ लेलियै, लेकिन आरो जे किछु बोझा बचले है का। भुवनेश्वरा कहलकै कि जे बलेसरा के सबटा बोझा देतै का, ताहि दुआरे छोड़ि देलियै दू चारिटा बोझा ओतऽ पर। अरे तोरा से बढ़ के कोई हमरा है? तू हमर पुराना जन बन छी। हाँ मालिक। हाँ। से तऽ छियै का, से तऽ जते छियै। खरी के बोझ है सबटा तू खरी के बोझ उठा के लऽ आ। मालिक अहाँ तऽ दयालु छी, अहाँ तऽ दयालु छी का, अहीं तऽ हमरा पर कृपा केने छी ताकि हम टिकल छी का हमर घर दुआर, बुझलहुँ? ठीक है मालिक, कते पैसा होतै खरही के? अरे तू पैसा के बारे में कहै छी, पैसा के तू चिंता नहीं कर, एगो रुपया तोरा नहीं लगतो। मालिक ठीके कहै छियै? हाँ। एको रुपया नहीं लगतै। अरे हमरा। जब तक मालिक जिंदा हो ना तब तक तोरा कोई चीज के दिक्कत नहीं होतो। ठीक है मालिक, ठीक है। कहलहुँ मालिक की जब एतऽ तक आबिए गेलहुँ हन तऽ एक बेर जे गरीब खाना में जाकर जे कनि पधारि दियौ सरकार। ढोरबा पधारि तोरा तो दियौ। पता ही हो कि हम जन बन के दूरा पर नहीं जाइ छियै। मालिक केहन बात करै छी, अहाँके जन बन छी, अहाँ हमर मालिक छी का, एते आग्रह कऽ रहल छी, लगे में तऽ छै घर, चल चलू सरकार। अच्छा ठीक है, एते जिद करै छ तऽ चल। बुझबै कि भगवाने आइ हमरा घर में आयल हन। चल चल। आओ मालिक। बुझ साँझ पड़ल जाए है से अखन तक काज पर से नहीं एलखिन हन, अगर रहितथिन तऽ गरम गरम दू चारि गो तरुआ खा लिहथिन ना। आँय, आ से अखन तक नहीं एलखिन हन, ना जाने कहाँ रहि गेलखिन, नहीं रहि गेलखिन। कहाँ गेलहुँ? घोघ तानू ना, मालिक एलखुन हन। ओह मालिक एलखुन? हाँ। अच्छा मालिक कुर्सी लिया, कुर्सी लिया मालिक। ढोरबा। बैस बैस। ढोरबा। हाँ मालिक। अरे पुराना जमाना के घर हो तो हो। प्रणाम मालिक। हाँ मालिक, अहीं के जे बसबारि में जे बांस रहै हाँ, हाँ। ओकरा काटि के ना बनेलियै। ओ कहलियो कि बाड़ी में दू चारिटा पिलर रखल है, बुझली? हाँ। आगे लगा दिए। मालिक, कुर्सी पर। ठीक छै मालिक, ठीक लगा छै। लिहे। ले, बैठू, बैठ सरकार, बैठू। बैठू। बैठू मालिक, पानी दियौ, पानी दियौ मालिक। हाँ हाँ। यहाँ गरीब आदमी के झोपड़ी है, देख लियो। पानी लोथ। देख लियो। इहे गरीब आदमी के झोपड़ी है। हाँ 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 हाँ। ठंडा पानी देलियै ना? हाँ, ठंडा पानि छै। कल के चला कर देलकै हँ। एना किया केलखिन मालिक? यौ। कहली कि हाँ हाँ। गरम गरम पकौड़ा छानने छियै। बुझियौ। हाँ। तऽ लाबू ना, लाबू ना जल्दी। कोई संकोच नहीं तऽ मालिक के हम दिए, खास खाइ सकै छथिन अपना घर के। बुझियौ, एहिमे पूछै छियै क आँय कि प्लेट में धऽ कऽ देबै? अच्छा, एक बेर मालिक से पूछ जलितियै। ए, मालिक। हाँ ढोरबा। गरम गरम पकौड़ा हमर कनिया छनलकै हन तेल में, ओ अपने के देतै खेले? अच्छा, अगर प्यार से कनिया बनेने हो तो देखिए कनी टेस्ट कऽ के। जी। बुझलियै? मालिक। हाँ हाँ। मालिक दयालु छथुन। हाँ हाँ, बस ले लो। हाँ, एहन तोर कोनो बात नहीं, दियौ प्लेट में, प्लेट में दियौ। हाँ हाँ, दै छियै। मालिक पहली बार हमरा घर एलखुन हँ, गरम गरम दै छियै पकौड़ा सब खाइ ला, पनीर के के। ला। अच्छा। मालिक। हाँ ढोरबा। मालिक, लो। लियो, ग्रहण करियो, अपने ग्रहण करियो। प्रेम से हमर कनिया बनेलखुन हन, प्रेम से। ढोरबा। हाँ। अरे वाह, ई तऽ चिखना के लायक पकौड़ा बनेलको हँ। हाँ मालिक, सही बात कहै छी। इहे पर जे दारू रहिते तऽ मजा चलि एतो। सुन ना। हाँ मालिक। ई ले, कुछ पैसा ले ले, आ बढ़िया ब्रांड वाला जे है एकटा लऽ के आ खम्हा। ठीक है मालिक, हम अखने अबै छी का, तब तक खाओ। हाँ, हाँ। तब तक खाओ। जो। छानू बढ़िया जकाँ, अबै छी। हाँ। जो। अबै छी। कहलहुँ। जी मालिक। मुँह किया झापने छी? मालिक, हमरा सब बड़ छथिन तऽ हिनका सामने केना हम मुँह उघारि कऽ रहियै? अरे, कोनो हम भैंसुर थोड़ी छी, हम तऽ मालिक छी ने। अहाँके घरवाला, अहाँके ससुर, अहाँके ददिया ससुर सब हमर जन बन में खटै छै। से बात हमरा पता छै हाँ कि सब गोटे हिनके ओतऽ खटलखिन। हाँ। हाँ मालिक, पकौड़ा खाथुन ने? अच्छा, गरम वाला निकले छै तऽ हम दै छी। सुनू ना। हाँ। कहली कि अहाँ अपना हाथ से पकौड़ा खिया दीतियै। जी? हाँ। हम अपना हाथ से? हाँ। मालिक, की की कहै छथिन? हमरा हाथ से ही पकौड़ा खैथिन? की नहीं। भऽ नहीं। जेतै? अहाँ अपना हाथ से खिएबै ने तऽ कुछ औरे आनंद देते। केहन बात करै छथिन मालिक? अपना हाथ से हम हुनका पकौड़ा खियाबै छियै? आखिर हिनका मनमे चलै की छै? नहीं मालिक, खा लेथुन ने अपने से। की भेल कनिया? कुछ नहीं, खा लेथुन ना। देखियौ, अगर अपना हाथ से नहीं खिएबै तऽ फेर हम तऽ समझब कि अहाँ के दरवाजा पर एनाइए हमरा बेकार है। जी, एहन कोनो बात नहीं छै। अच्छा, खुआ दै छियै। हेलो। मालिक, ई लिया, ई लिया, न्यू ब्रांड है, न्यू ब्रांड। पैक बना, पैक बना। बनबै छी मालिक, बनबै छी। आह, ढोरबा। हाँ मालिक। कहली, सुनै छियै? हाँ हाँ। एम्हर आउ ने कनि। की कहै है? कहलियै, ई की पिनाइ केनाइ खानाइ लगा देलियै घर पर? दारू शराब लोक अंगना में कऽ पीबै छै? बुझियौ मालिक, जे कते दिन पर एलखुन हन घर पर, अरे। खाली हाथे जा दियै? कते दिन पर एलखिन तऽ नीक नीक खिएबै ने कि दारू शराब पिएबै? ई नीक वाला बात छै? देखियौ मालिक छथिन, ओकरा सबके ई सब चलै है का आइ हम ने एक नंबर के छी, एना नहि करे के चाहिए हमरा। ढोरबा। हाँ मालिक। की बोलो, कथी फुसुर फुसुर बतियाइ छै? कुछो नहीं, कुछो नहीं। लिया मालिक। हाँ। कहलियो। हाँ। कनिया तोहर मुंह झापने हो, कनि मुंह देखा देता कनिया के। तो मालिक बात ई है कि छोट न हेतै, छोट हेतै तें दुआरे लजाइ छथिन। एहिमे शरमाइ के कोन बात है? अरे हम मालिक भेलिए, तो हमार जौन बन भेला, कोनो भावो भैंसुर के बात थोड़ी है। कनि एक बेर मुंह देखा दे तो अपन कनिया के। नहीं, हम केना हिनका सामने मुंह देखबै? मालिक केहन बात करै छी का? हमरा कनिया के लाज लगै है, उ ककरो यहाँ पर घोघ नहि उघारलखिन आइ तक। अरे एहिमे लाज के कोन बात है का? हम कोनो भैंसुर थोड़ी छियै। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है। सुनै है? कथी कहै है? कहले कने घोघ उघार के देखा दियो मालिक। अरे केहन बात करै छथिन? आँय? हाँ। एहन कोन भेलै हन? हम मालिक के सामने केना घोघ उघारियै? बुझ रे, आइ नहि काल्हि तऽ हुनका खेती में जाही पड़त ने काम करे ले। आइ अरे अपन मुँह हम केना हुनका देखा सकै छियै? तऽ की होतै? आ मालिक कहै छथिन तऽ हुनका बात के काटो नहि सकै छियै। देखा दे, देखा दे। ठीक छै, देखा दियौ। मालिक। हाँ। देखियौ, अपने देख लियौ, उघारि दियौ घोघ। बुझियौ, देखियौ मालिक। अरे बाप रे बाप, हे भगवान, धरती फाटा ताकि ओहि के अंदर में हम समा जाए। कितनी खूबसूरत, भगवान लगे फुर्सत से एकरा बनेने है। मालिक बढ़िया है ना हमर कन्या? बहुत सुंदर, बहुत सुंदर ढोरवा, बहुत सुंदर कन्या है। भरि गाँव में लोग सब कहै है कि ढोरवा के बहु बड़ चिक्कन है का। आसमान के परी हो ढोरवा। हाँ हाँ। इधर सुन ना। की मालिक? कहलियो कि एकरा कोठी में लगा दीना काज करेला। हवेली में? हाँ हवेली में। अखन जे ई घर दुआर छोड़ के जे केना के जेतै मालिक, केना के जेतै? अरे बता छी, तू एनी जौन बन में कमेबे करै छी, आ तोर कनियो जे झाड़ू पोछा लगे तो हवेली में, तऽ ओकरो अलग से आमदनी भेट जेतै, आउट आमदनी। मालिक अपने कहै छै तऽ हम विचार करबै दुनू प्राणी, बुझलियै? अच्छा। तकर बाद जे हम भेजब। सुनै छियै? आ तत्काल। यौ हम कहली कनि आबै छै पुलटुन मांगना सँ, हुनका अंगना में हुनकर कनिया के भार आयल छै, वएह देख कऽ कनि आबै छी। पुलटुन मांगना जाइ छियै? हाँ आबै छी कनि हम। मालिक आयल है यै। अरे तऽ अहाँ सब पिए खाइ छी, अहाँ सब पियो खाउ, हमरा ओहिसँ मतलब नहि। जाइ छी। ठीक है, जा जा। अपने दिया दे ने फूलचन में। अच्छा। तेकरे अंगना में भार एलै हन तऽ वएह में बजबै लए आयल रहै, ओतै गेलै हन मालिक। ओ कनिया चलि गेलो? हाँ हाँ हाँ। ठीक हो, तऽ हमहूँ चलै छी, चलै छी, फेर कहियो अयबो। मालिक परले रह गेल दारू। की भेलै रे? ओ जूनालाल दादा, हमरा तऽ अपने में झाड़ा लागल या आ बीच में तू डिस्टर्ब करै छै। जाला पीले जाइ छै। राइते से तबाह छी, तते झाड़ होइया। दादा ओ तोला छै एगो काज छला। कोन काज? बाज ना जल्दी। कहलिया की, कहलिया की दादा, कहलिया की दादा। हाँ। कनी एक जुन खैनी दाग ना। खैनी लैया जमीन के थार बना खैनी हमरा से मांगैया। दादा हो। हाँ। कनी दे कन्या, कनी कन्या। हम नहीं दै छियै बच्चा सबके। हम नहीं खेबै हो, हमर बाबू खेते, ताहि दुआरे कहलकै जो जूनालाल दादा छै जो खैनी मंगनी। हाँ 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 हाँ, आ तोरा भेजै छौ, तोहर बाबू खाइ छौ तऽ हमरा नहि लगाबैया आ तोरा भेज दौ रे बच्चा के। हम झूठ नहीं बाजबा, झूठ नहीं बाजबा, सही में खाइ छी तू, हमरा सिखबै छै तू। ए दादा नहीं तन दादा हो कनी खैनी दा, अपनो खा कनी हमलो दा। दादा हो कनी खैनी दा, अपनो खा कनी हमलो दा। भागै छै कि नहि भागै छै? बाबू कहल कै खैनी लयालो, बाबू कहल कै खैनी लयालो। हाँ ता बाबू के जो खैनी देबह कि तू नहीं देबह? नहीं देबो। ओ दादा ओ ओ ओ कनी कनी कनी। नहीं देबो, भागै छै। दादा हो कनी खैनी दा, अपनो खा कनी हमलो दा। दादा हो कनी खैनी दाग न। नहीं देबो, कहलियो ना नहीं देबो। ए दादा नहीं, हम नहीं देबो, फेक गोर लगे, गोर लागा किछु लाग, म खैनी हम नहीं देबो तोरा। बाप के आलू आए नहीं तो हम तोरा बाप के जाके कहि देबो से कहि दै नहीं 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 बाबू के नहीं गिरा अब जब बुझबे करे चाक त कहिए दे आज पचते। हाँ। कहिया कनी हम ही खाई दिए ते। अरे तुरी के जबै के ठार बेर आ खैनी खाइ छै या पढ़ाई करै छी रे। कनी अरे मन बाप रे चटपटा गेलै। बाप, तू तऽ बच्चा सब गार्जियन के ठोकै छी रे पढ़ाई मन चटपटा गेलै ते। हाँ हाँ दाखलो। अच्छा जाके हमने कहि देलहुँ तोरा बाबू के तऽ फेर कथी ले। ए बुलबा हमसे पंगा लिया है, कल देंगे अखन जे धोती खोल के लंगा छोड़, धोती खोल के लंगा कर ए ना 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 ए व्यक्ति भजबे ने बेटी हो जब हो जब ए व्यक्ति भजबे ने हमने कुछ कलबा ए खोल बे नहीं कलबा खोल बे नहीं उला खोल दे दबा ना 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 खोल दे बा खोल दे बा नहीं रे खोल दे बा खोल दे बा तोरा हो चुकी रे ना दादा ओ तक रे ना ना तोरा तो हो छ चार हाथ के तोड़ देबो रे। आगा हिम्मत छ त बाप रे बाप पूरा बेइज्जती कऽ देलक, खैनी नहीं देलू से। एहन देखलू बदमाश के की पढ़ाई करते, गार्जियनो सब छै से कोनो गार्डिंग नहीं करै छै, झाड़ो लागल या तऽ पेशे नहीं के से डिस्टर्ब हमरा कऽ देलक। गेदा गेदा भार देखऽ लगलियै से कते लेट भऽ गेलै, बुझऽ तऽ घर पर के काम काज सब ओहने पड़ल होते, की कहू देखऽ तऽ घरवला हमर खिसिएबो करते। मालिक ई छथिन? हाँ मैडम, अहें के इंतजार करै छलहुँ ओते देर से। हमर इंतजार? ई की कहै छथिन, किछु काज की हमरासँ? जखनी से अहाँ के देखलहुँ हँ ना, रात के नींद और दिन के चैन सब हेरा गेल। मालिक ई की कहै छथिन, ई बात सब हिनका शोभा नहि दै छै कनिको। हमरा हवेली में 75 गो औरत सब काम करे है, सब अपन अपन मुँह उठा के देखबैत रहे, लेकिन आइ तक हम ओकरा ऊपर मुँह उठा के नहीं देखलिए। लेकिन जहिया से अहाँ के देखलहुँ हँ ना, पता नहीं हमरा की। देखथिन मालिक, ई सब बात सोचनाइ हिनका लिए सही नहीं छल, और वैसे भी हमरा घर परिवार या हम शादीशुदा औरत छी, बुझलखिन ना, ताहि दुआरे ई सब गंदा सोच अपन दिमाग से निकालि देथुन। अहाँ हमर बात नहीं समझ रहल छी कि हम की कहै ला चाहै छी। हिनकर कहऽ के मतलब कि अहाँ झोपड़ी में काहि काटि रहल छी, पीछे देखियो गर्दन उठा के कते बड़का मकान छै, किछु देखायल अहाँके? जी मकान छै। एहि महल के हम रानी देखे ला चाहै छी अहाँके। हमर घर वाला हिनका ओतऽ काज करै छै, एकर मतलब ई नहि कि जे कहथिन से हम मानला तैयार छी। अरे हम मिथिला के नारी छी और मिथिला के रीति रिवाज संस्कार हमरा पता यऽ, बुझलखिन ना, ताहि दुआरे हमरा से दूरे रहत। हमर घर वाला केहनो रहे, हम कतबो झोपड़ी में किया नहीं रहू, लेकिन हमर उ झोपड़ी ना हमरा खातिर महल छै, और हमर पति हमरा खातिर परमेश्वर, और ओहिमे हम खुश छी, ताहि दुआरे बीच में अपन टांग नहीं अड़ाबथिन। अरे हाय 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 हाय, हम तऽ अहाँ से प्रेम करै छी, प्रेम। छोड़ो तो हमर हाथ, अपन हाथ में रह के कोशिश करो, बुझलखिन ना। अगर ज्यादा हद से आगे बढ़थिन तो फिर हमरा से बुरा कोई होबो नहीं करते। गरीब के पत्नी छी, एकर मतलब ई नहीं कि अपन इज्जत बेच देबे। हाथ में रहता अगर आय के बाद ई गंदी सोच लका हमरा ऊपर जे आँखो उठा के देखलखिन ना, तो आँख नोच के हम गोटी गोटी खेलबे। हाँ। बोल एप्पल एप्पल मी चेप। हाँ ठीक से पक, नहीं तो कान धोखा मार देबो सीधे। बोले दे छियै। मार देबो। बी फॉल बॉय बॉय मिच ललका। सी फॉल कैट कैट मिच बिल्ली। बढ़िया से पढ़बिही लिखबी तब ना हमर नाम रोशन करबिही। रे जनबा हमर छोट कक्का कक्का करै छै। अते किया अरे जा रोटी जा धक्का हाय, तोहर बेटा के बिगड़ल छौ से हाथ से फाजू बिगड़ल छै। हमरा बेटा लट्टी करऽ जाइ छलू से बेटा खैनी मांगै छलू। हमर बेटा ई तब की बुझा खैनी मांगै छै तोरा से? हाँ। अरे की सोच हम तोरा से? खैनी नहीं देलियो। सोच छै ओकरा? नहीं बाबू, कक्का से खैनी मांगै छै तू? मजाक करे चलिए, कहले कि हम अमल बाबू मंगल का का नहीं चलिए, अमल बाबू मंगल का। तू नहीं चले बाप, हम खाब, हमरा लग तू झूठ बाजी जे। मजाक करिए, मजाक। हाँ हाँ मजाक करे। बड़ा पड़ तू रे, बाप पर बजली बजे तो हम। नहीं, नहीं, खानी खाला, बीड़ी पियला। दादा का मजाक के लिए। मजाक तू तू सीधे हम, नहीं तो पढ़ाई पर ध्यान दे। तकर बाद नहीं देले, तकर बाद तोहर नाम लगेली। नहीं तो धिया पुता है। नहीं तो रात प्रबंध दो के फाड़ कथी हल्ला होय छै? हाँ कथी के हल्ला होइ केना छै? रहि गेली का आय आइए कखनी गेलियै यहाँ भार देखे ला अखन एलियै हँ अरे लोक सब छलै कनि बैठ गेलियै बतिया लगलै ताहि दुआरे टाइम लागि गेलै बतिया लगलियै आय अच्छा लेकिन की भेलै कला काका खिसिया साधुनी छौड़ा जे सब काका जे बेटा जा बिगड़ा बिगड़ल? कोनो सुधरल नहीं है की केलखिन काका से खैनी मांगे खैनी मांगे छलै छलै खैनी नहि देल से धोती हमरा खोलि देलक हन हाँ। लेकिन कोनो जाइ छै आ धोती खोलि देलखिन काका के खैनी मांगे छलियै नहीं मांगे खैनी मांगे छलियै नहीं गे यहाँ पढ़ै जाइ से सीखै मजाक केने चलिए पढ़ै छै कि गढ़ै छै तू आँय मजाक केने जे चलिए बच्चा दादा पढ़ै लिखै है, उ खैनी बीड़ी खाइ रहा पिए है आब नहीं दिमाग नहीं हो कनिको? आँय? एडवांस भऽ नहि गेलै तऽ आइ दिन से हमरा तंग कर देने तक रात पर रात दऽ कऽ फाड़ि दे जाना बुलवा काका काका एक पर नहि बाजि सकै छै तो जाना काका बाप लग छी तऽ की उखाड़ि लेतो रे काका काका हम समझा लेबै धिया पुता के समझा लेबै केहनो भेलै तऽ पोते ना होता आँय? बाप काल भाई है न पोता के मारा भाई के ए, काका हम माफी मांगे छी अच्छा आइ दिन के बाद गलती नहीं करते तू जा तब तो बेइज्जती के लक्ष्य ने के जा, हम समझा पूरा दै छी। धोती हमर खोलि देने छला ठीक है आइ जा के बाद हम गलती नहीं करते आइ जी से देख लेलियो तब तकर बाद देख ले तू ठीक है, आगे जा। की काम हो जा से हम जा रहल जा। छी बाप रे सुनाबऽ लगलै ना? जे नहीं करवाई मनुप्रास जे नहीं सुनाबऽ लगलै करवाई ना तू आँय उ चक्का नहीं तऽ गांव घर में बोआइत रहै छै छिचियाइत रहै अच्छा छोड़ू एकरा कत जो बकल छियै फुसलाउ नहीं हो बाबू अच्छा सुनो ना आँय? यौ खाना नहीं खेलिए या खाना बना गेलै तें दुआरे हम खा लेलियै का भरि पेट अच्छा चलू खाना पीना खाओ तकर बाद सुतै के छै चलो नहीं तो हमरा माथा चितबी दुखाए। आब अरे खाना खा खाना सुतबी चल हम बंद कर आ दै हम छी खाना लगाबै छियै देख तोरा जेना जेना समझेलियौ हन तेनाहिते तेनाहिते करिहे बुझलिही आ रहि गेलै बात बच्चाके तऽ जहाँ कहलियौ हन वहाँ ठिकाना तू लगा दीहे अगर तू पकड़ा गेलही तोरा जे जहर देने छियौ खा के मरि जइहे तोरा परिवारके 4 लाख रुपया हम दऽ देबौ लेकिन हमर नाम नहि आबऽके चाही। अगर हमर नाम एलो फिर हम तोरा नहीं छोड़बो। ठीक हो, अपना काम पर लग जाओ। भिनसर भऽ गेलै बुझ हम सुतले रहि गेलियै ओह इहो सुतले यौ यो उठबै नहि काम काज पर नहि जाइके उठू न जाउ न फ्रेश हो न यो मनसा तऽ है न देखै छ भिनसर भऽ गेलै न राइते छै बुझा उठू जाउ फ्रेश फ्रेश हो काम काज पर लेट जाइके तक सुति रहलियै ये बौआ के उठा दै छियै ओ फ्रेश होतै स्कूल जाइके छै न आँय हमरो काज पर जाके जा हम तऽ केबार बंद केने रहियै, केबार खुला केना छै? चुनालाल, चुनालाल, गे माय गे। की भेलियै? ये सुनै छियै, बौआ नहि छै घरमे? बौआ घरमे नहि है? नहि, बाजार के बार खुलल छलै। बुझियौ बुझियौ, हमरा बुझाय कहीं बाहर भीतर गेल होतै। बाहर भीतर गेल होतै? हाँ। हाँ, भऽ सके अपना सबसे पहिले उठ के कहूँ मोहर मैदान गेल होतै। खैर, ई सब छोड़, जाउ अहाँ आ देखबै हमरा बौआ के लेने आबि साथे, हम तब चूल्हा चौका कर लै छी। किया? ठीक है। ठीक छै। नाश्ता नाश्ता उस्ता के तैयारी करू, आ हम बौआ खोजने अबै छी। ठीक है। बुझ तो बदले छोरा कतौ कहियो नहि एते सवेरे उठै छलै हन, आ केना उठि कऽ अपना सबसँ पहिले चलि गेलै। खैर, गेलै हन बाप लेने एतै हमरेसँ। जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय राघव। सिया राम। ढोरा भैया। हाँ, कहलियौ कि हमर बेटा के देखला चुनालाल के? चुनालाल के? हाँ। नहीं, हम तऽ नहीं देखलियै हन। की बाजे? बुझक रे, भिनसरे उठि कऽ कहाँ ने कहाँ चलि गेलै का। अच्छा। अखन पूरा टोल पर से खोजि कऽ आ रहलियै हन। पूरा तकल हक? हाँ, कतौ ने हमरा बेटा के ठा पता लागि रहलै हन। देखलियै हन तू? हम तऽ नहीं देखलियै भैया हो। ठीक है। हेतै हमरे कतौ, देखो जाके। हे भगवान, कहाँ चलि गेलै से नहि जाने। एकक मिसिया के छौड़ा सब से हमरा जरबै के मजाक कऽ लैया, ओ हवाक चाही आ से अखुनका बच्चा सब के हाँ। बड़ तेज। चुनालाल काका। हाँ। हमरा बेटा चुनालाल के देखलक हन तू? हाँ, देखलियै। हाँ। कहाँ है? हैया ढेका में छै। ओह हौ काका, सीरियस बात पूछि रहल छियै। भिनसरे से हमर बेटा जे लापता है का, उएह पूछि रहल छी, देखलक हन तू? बात क्या हुआ, हम देखलियै हन करै छै। बुझक बुझक, हमेशा तू तमसाइए जाइ छै। तमसाइ वाला तऽ गप्पे करै छी। ए उएह सही में कहै छी, हमर बेटा जे नहि है के घर पर। हम देखती कतऽ खोजि के एलियै? हम देखतियौ ने तऽ पाती पाती दै दितियौ तोरा बेटा के। छोड़ती अच्छा, क्यों तऽ मुँह थोड़े लगाना बेकार है का। जा जा जा, छोड़ देले तऽ गलती करिए तोरा। अखुनका बच्चा सबके बुझै छ बड्ड हम तेज छी। आब पहिले पता चलै छौ ने, खोजैत खोजैत तोरा तब के पुनः परात भऽ जेतौ आब। भगवान, हमर मन किया ते घबरा रहल यऽ, ना जान किया हमर मन एते बेचैन भऽ रहल यऽ। पता नहीं हमर बेटा कहाँ गेल, नहीं गेल, कहाँ ई छौड़ा बड़ लापरवाही करे। फोन फोन के करिए? हाँ, हेलो, के छी अपने? के छी या के नहि छी ओ बात छोड़ू, अहाँ बहुत परेशान लागि रहल छी। अरे हम परेशान छी चाहे कुछो छी, अहाँ फोन राखू, बीच में फोन कऽ के डिस्टर्ब नहीं करू। फोन राखे से समस्या के समाधान नहीं है, फोने पर तो समस्या के निदान है। मतलब? मतलब अहाँ के बच्चा अहाँ के खोज रहल ये। हमर बेटा? हाँ। कहाँ छै हमर बेटा, कहाँ छै हमर बेटा? के बाजि रहल छी अपने? अहाँ हवेली पर चलि आउ। हवेली? हाँ। मालिक ई ई छथिन? हाँ। हाँ, तो हमर बेटा हिनका पास में छै? अहाँ आबि जाउ हवेली पर। ठीक छै, हम आ रहल छी हवेली पर। हमरा किया बजलखिन हँ? आखिर हमरा बजाबे हिनकर मकसद की छै? अगर सांप के बजावे के हुए ना तो ओकरा बच्चा के उठा लिया, सांप अपने आप चलि आवे। अरे हिनकर नियत तो हम वही दिन बुझ गेलियै जहिया कि पहिला दिन हमरा घरे गेल छलखिन, लेकिन हमरा ई नहीं पता छलै कि एते हद तक गिर जेथिन कि अपना स्वार्थ के खातिर कोई बच्चा के बीच में लाबि लेतै। हम ई कहियो नहीं सोचने छलियै, लेकिन एगो काज बहुत गलत केलखिन हँ, हमरा बच्चा के उठा कऽ हमरा हिनका बीच में हमर बच्चा कहाँ से एलै? अगर सीधा अंगुरी से घी निकल जेते तो हमरा अंगुरी टेढ़ा करे के जरूरी नहीं पड़ती। खबरदार, दूर रहो हमरा से, दूर रहो। अगर हमरा छुए के कोशिश कलकै ना तो फिर हमरा से बुरा कोई होबो नहीं करते, कोई नहीं होते हमरा से बुरा। हिनका के लगलै, के लगलै जे गरीब के पत्नी है, जे मन में एते से कह लेबै? नहीं, से हिनकर चाहत कहियो नहीं पूरा होते, कहियो नहीं। फिर से अहाँ उहे बात रटि रहल छी, उहे बात अहाँ रटि रहल छी। जिद नहि करू, जतबे अहाँके कहै छी ततबे करू। रानी बना के रखब अहाँके रानी। तऽ ठीक छै, हम अहाँके रानी बनै खातिर तैयार छी और आइ अहाँके हम अपन राजा बनायब, राजा। तऽ कहली हन कि अपन रानी के हाथ से एग्जाम तऽ बनै छै। अहाँ हाथ के जाम के स्वाद तऽ और दुगुना भऽ जेतै। चल की की भऽ गेल? कियाकि ई जाम तोहर आखिरी जाम छलो। आखिरी जाम? जी हाँ, आखिरी जाम। जते तू गुमान करे छली ना अपन धन दौलत पर, ओ सारा घमंड आइ तोहर चूर चूर भऽ गेलो। न तू रहबे न तोहरी घमंड, आइ से सारा के सारा खत्म। तू की चाहली, की चाहली कि गरीब के पत्नी है, एकरा जेना चाहबे तेना हासिल कर लेबै, पैसा में खरीद लेबै, पैसा में तोल देबै। लेकिन नहीं, तू गलत छले और गलत के परिणाम इएह होइ छै जे कि तोरा आज भऽ रहल छौ। तोरे तोरे को मर जेबा तू, तोरा कोई पानियो दे वाला नहीं रहतो, पानियो दे वाला नहीं। मार मार तू। देखू देखू, अहाँ ठीक नहीं केलिए हमरा साथ, हमरा साथ अहाँ नीक नहीं केलू, हमरा साथ छल केलू, छल केलू हमरा साथ। तो तू कोन नीक सा काज करे छले, तू कोन नीक काज करे छले? केकरो बेबस कऽ के, केकरो लाचार कऽ के ओकर फायदा उठेनाइ की नीक काज छै? हैं मर आब, तोहर इएह छलो हन पाप के घरा बहुत दिन से भरत भरत भर गेलो, आइ फूट के बेल गेलो। लेकिन हम अगर मर गेली तो यहाँ के बेटा नहीं मिलत। हाँ। नहीं मिलत अहाँ के बेटा। हमर बेटा? अरे तेकर चिंता तू किया करे छे? हमर बेटा कोना मिलते नहीं मिलते, उ तोरा आँख के सामने देख लेबे अभी ते। इंस्पेक्टर साहेब, इंस्पेक्टर साहेब। हरामखोर, शायद तुझे मालूम नहीं कि कानून के हाथ कितने लंबे होते हैं। तूने क्या समझा है? गोदाम में इसको बंद करके रख देगा, हम लोगों को मालूम नहीं चलेगा। अरे मुजरिम कितना भी तह के अंदर क्यों ना चला जाए, कानून उसे ढूंढ के ही निकालता है। समझ गया ना? समझ गया ना? हाँ हाँ, मैं इंस्पेक्टर मनसुख का शुक्र कर कि सरकार का हमें जवाब देना पड़ता है कि कितना गोली हमने चलाया। अगर एक बार सरकार का ऑर्डर मिल जाता ना तो तुम लोगों के सीने में इतना गोली दागता, इतना गोली दागता कि जीना हराम कर देता मैं तुम लोगों को, जीना हराम। समझ गया ना? और तूने क्या समझा? हाँ, किसी की इज्जत के साथ खिलवाड़ करेगा, खिलवाड़ करेगा, अब बकस देगा कोई। अरे पापी, तू जैसे को तो ऐसा ही हार तोड़ना चाहिए, ऐसा ही मारा घुट घुट के। अपन इमारत का बड़ा गुमान छल, टोटल सब गुमान। चलिए मैडम। चल बेटा, छोड़ो इसको ये इसी हालत में। जाते जाते हमर एगो बात सुन ले। जब जब कोई औरत के इज्जत पर हाथ धर के है ना, ओकर यह परिणाम भेले। और तोरा मरला से हर इंसान में सीख हेतै, ताकि कोई कहियो कोई औरत के ऊपर आंख उठा कर नहीं देखते, ओकर सम्मान करते, इज्जत करते, कियाकि औरत जगत जननी होइ छै। चलिए।